सजमनि के भुजिया बना रहल छी। तऽ देखियौ, एहि सजमनि के हम एकरा सबटा के सोहि देलियै। आब एकरा हम भुजिया काटै छियै, मेही मेही काटि लेबै आ काटि कऽ तहन बनबऽ जेबै। आब लोहिया चढ़ा देलियै, एहिमे तेल दै छियै। हमर सजमनि के धो लेलियै, आब एकरा हम भुजिया बनेबै। आब एहिमे पचफोरन दै छियै, आब हींग दै छियै, आब तेजपात दै छियै, सूखा मिरचाइ, ई सबटा धऽ कऽ एहि फोरनके जरऽ दै छी नीकसँ। आब ई जरि गेलै, फोरन जरि गेल। एहिमे हम सजमनिके धऽ दै छियै। एहिमे सबटा सजमनिके धऽ देबै आ आराम आरामसँ मिला देबै। आब हरदि दै छियै, आब नून। आब एकरा बढ़िआँसँ मिला देबै आ एकरा झाँपि देबै। एहिके बीच बीचमे देखैत रहबै, किया एहिमे पानि छूटत। बीच बीचमे एकरा मिलबैत रहबै। झाँपि देलियै। आब ई सजमनिके खूब बढ़िआँसँ मिला देबै, एकरा थुरि थुरि कऽ मिला देबै बढ़िआँसँ। आब देखियौ, ई सजमनि अहाँके मिल गेल अछि। आब बहुत नीक बनि गेल, सजमनि बनि कऽ तैयार भऽ गेल अछि। एहि वीडियो केहन लागल? अहूँ सब अहिना बनायब ई सजमनि भुजिया। ई वीडियो केहन लागल, कमेंट कऽ कऽ बतायब। चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। धन्यवाद।